गलती है, अहीं आबै छलियै, अहीं बुते धक्का लगल ने। गे धोछिया ही बेटी गे, धोछिया ही बेटी गे, केना गाल से नहीं जीता दै छी गे? गलतियो कऽ लै छी आ ऊपर से कहै छी हमर गलती नहीं है, अहाँ के नहीं सुझल, अहें हरेलियै, हमर एहिमे कोन गलती? नहीं तऽ हमर गलती है सबटा। आँय भौजी, एक रत्ती लोटा में का पानि हरा गेलै, ताहिके लागी अहाँ कैले एते बजै छी? हम आनि दै छी ने अहाँके पानि कल पर से। गे मनहूस, पानी के बात नहीं है बुझली? अते महंगा लोटा जे पचक गेलै, के तोर मरलावा बाप आबि के कीन देतो हमरा उ लोटा? आँय, कोनो जे सामान किनै छियै तऽ ओहिमे पैसा नहीं लगे है, दोकान वाला हमर मुंह देख के दऽ दे है। आ सबसे पहिले एकटा बात हमरा कह तऽ, तू गेल रही कतऽ गई? बिना पूछल गेल रही कतऽ? कतऽ जेबै अहाँ? तऽ हम खाइ छली तऽ आगूमे सँ थारी छीन लेली, तऽ भूख लागल छलै। भैया जे गेल छलै, इनरजीत भैया जे खाइ लए। ए इनरजीत भैया एठा गेल छली मांग चांग के खाए लागी गए? हैं, इनरजीत के हो साय हाव? हैं, के हो गए? तू पूरा टोला में हमर नाम घिनाबै छी, इज्जत प्रतिष्ठा माटि में मिलाबै छी। जब बिजली के नने पूरा टोला में मांग चांग के गुजारा करे है, पेट भरे है, से जनाबऽ चाहै छी तू? आइए भौजी, अहाँ जे हमरा आगूसँ छिपा छीन लेलियै, ओहिके लागी अहाँके इज्जत प्रतिष्ठा नहि डूबैए, लोक नहि हँसैए? आ हम माँगि कऽ खा लेलियै तऽ अहाँके नाम हँसी होइए? गै, हम बुझि गेलियै, ओते सफाई दै के कोनो जरूरी नहि है। आ बात रहि गेलै इनार जितबा के ना, तऽ ओकरा हम देख लेबै, बुझलिही? आ हम जे तोरा बात कहै छियौ से कनिका कान खोलि कऽ सुन। जे कपड़ा लत्ता तोरा जरूरी छौ ना, जे तू पेहरबी, से सबटा कपड़ा लत्ता तू अपन बैग में सैत ले, बुझलिही? कैला भौजी? कैला गै? सब दिना तू हमरे कपार पर बोझ बन के रहबी कि बियाह शादी कर देबो कि साई के घर जेबी? तै लागी कहै छौ कपड़ा लत्ता सैत ले। आइ तोहर बियाह होतो, तोहर बियाह करेबो, बुझलिही? हम नहि करब बियाह तियाह ई नंगरा लड़का से। हाँ गे, बियाह नहीं करबी लेकिन पूरा टोला में हमर बेइज्जती बात करबी? आइ गे, ओइ बम बम छौरा में, मुँह झौसा में, बनरबा मुँह वाला में कथी राखल है गे? आँय, हीरा का ढेकरी राखल है कि सोना का खान है कोर फूटा जो ओकरा लगे तू प्राण त्यागै छी? आँय, ओतऽ तोर हम बियाह कराबै छौ ना, तऽ ओतऽ खुशी खुशी बियाह कर, बुझलिही? हम नहि जायब, कतौ नहि जायब हम। ए, नहीं जेबही तू? जतो तोर मरला हवा बाप धारा कता से सारा में से उठ के तो से जतो, आ तू तो तू छी दछिया ही न त नहीं जेबै, नहीं जते, सब दिना हमरा कपार पर रहत दछिया ही काल बन के। यो बम बम दोस्त, बाहर निकलो यो। ए पटिया छी, हे आओ, बैठ बैठ बैठ। कथी कहलिया? बैठब ने, अहाँ से एगो बात करे के हब। कोन बात करे के हब? हमरो कनी बैंक जाय के है की? देखियो, बैंक आगू पाछू जेबे करब, लेकिन हमरो तो एगो बात अहाँ सुनू। हमरा घरे ने बहुते समस्या हो रहल है। आब कथी भेल से? कथी होते बम बम, हमर भौजी न हब से आब हमरा आर के खाहू पर आफत कर देने है। हम आब कद के फ्रूटी दीदी खाइ छलिए ने, तऽ आगू में से थरिया छीन लेलक। हमरा और लग एको रुपया हेबो नहीं करे से कुछो कीन के खैती। कहू तऽ केहन निर्दयी मौगी ही उ। हम्म? दोस्त, पैसा के लागी अहाँ टेंशन न करब, बुझलिए? हम अबै छी ने तऽ हम पैसा अहाँके व्यवस्था कऽ के देब, बुझलिए? लेकिन हम कथी कहै छी? कथी? कहिया तक अहाँ सब एना रहबै से? अहाँके भौजीके मति कैला ने चेंज होइ छै? भगवान ओकरा न दिमाग दै छै? भगवान जे ओकरा एको परसेंट दिमाग दे देने रहितै तऽ ओ हमरा आरके साथ एनाहिते करितै? आ कहली ओ बात सब छोड़ू, आ सुनलियै तऽ अहाँके पीछा गुंडा रहे लागल। हाँ यौ पोठिया, ओहि दिना तऽ बाल बाल बचली हम, नहि तऽ ओ जाने से मारि देत हमरा। पूरे तैयारिये के साथ आयल रही हमरा मारे। एगो बात ई कहू तऽ दोस्त, अहाँ पर ई गुंडा के लगैलक? के लगते? अहाँके भौजी के हाथ हव, बुझलिए? ओ गुंडा हमरा कहे कि फ्रूटी के जीवन से निकल जो। कहू तऽ हम केहनो दिमाग लगा के अयली वहाँ से। देखियौ बम बम दोस्त, जे उ शादी के बीच में पड़ी ने, ओकरा उ हटाबऽ के कोशिश करी। अपना दुनू को एना करू ना, चलू ना ओहि लड़का के भैया जोरे भेंट करी। चलो, लेकिन अभी तऽ बैंक के तैयारी छी कैले कि बैंक जा रहल छी, तेरे ई काम कऽ के अबै छी तब चलो। देखियौ दोस्त, ओहि काम में लेट नहीं करू, आ जते जे लेट करबै ने ओते अपना और पर भारी पड़त। हम कहै छी अभी चलू, भेंट कर लै छी ओकरा से। चलू ने तऽ। चलू। चलू, जे होतै से से देखल जेतै। ये ये सुनू तऽ। कथी भेल अहाँके? अपना आपके अहाँ कथी समझै छी? बहुते बड़का महान आदमी आँय, महान पुरुष छी अहाँ। है, अहाँके हम कथी केली सोना झड़ी के हमरा पर बजै छी? अहाँ केकरा पूछि कऽ हमरा ननैद के, हमरा देवर के खाय लए देलियै? ये अहाँ हमर अहाँ नहि जकरा सबके खाय पिए ला देबै तकरा नहि कोइ टोलामे दिअ वाला आँय आ दऽ जे देलियै खाय लए तऽ बड़ बड़का जुलुम हम कऽ देलियै से एना बजै छी अहाँ जुलूमे नहि बहुत बड़का जुलुम अहाँ कऽ देलियै ओते जे अहाँके धन सम्पत्ति उधिया यऽ तऽ कोनो अनाथ आश्रम मे दाबू उठा कऽ जे अनाथ धिया पुता खेतै ने तऽ ओकर शरीर बनतै बुझलियै हमरा और पर अहाँ कोनो उपकार नहि करू अहाँ हमर ननद के देवर के कथी मान बढ़ाबै छियै ओकरा नजर मे हमरा खराब बनबै छियै अहाँ महान बनै छियै आँय देखियौ भौजी एहन कोनो बात नहि कोनो महानके अहाँके नीचा देखाबऽके कोनो हमरा जरूरी नहि बुझलियै ओ बेचारी भूखे कनैत खीजैत रहै दुनू तब हम अपना घरे लऽ गेलियै आ खिएलियै कैले खिएलियै ककरा पूछि कऽ अहाँ खिएलियै आँय ओहन टाइममे अहाँसँ हम पूछऽ जाउ ककरो कोइ भिखारियोके खिया दे जब हमरा घर में हमर आदमी सब बीमार पड़ल रहे छै दवाई के जरूरी रहे है आ 10-20 हजार के जरूरी रहे है तखन में अहाँ सपोर्ट करे छियै, तखन में अहाँ मदद करे छियै आ एक रति खाना खिया की देलकै ई तऽ महान बनि गेल। ए भौजी हे, अहाँके जे सोचऽके हमरा बारेमे नहि से सोचू, हम जते सकबै ओते एकरा सबके हेल्प करबै। देखू, हमर एगो बात ने अहाँ गांठ बान्हि लिअ, बुझलियै कि ने? हमरा घर के आदमी के कतनो समस्या कतनो मुसीबत पड़तै ने तऽ कोनो जरूरी नहीं है मदद करे का। आ बड़ अहाँके दिन में दया दरेक या ने तऽ जब भिखमंगा सबके दया दरेक देखाब, हमरा परिवार में अहाँ ने दखल अंदाजी करे के कोशिश नहीं करू, हमर घर फोड़े के कोशिश अहाँ नहीं करू, हम समझा दै छी अहाँके। हरा शंखनी, चुप, दिमाग नहीं खराब करू। कोर फुट्टा कही का सारा दुआ हमरा घर के बिगाड़े में तऽ एकरे हाथ है, हाथ धोइ के पाछा पड़ गेल छै कोर फुटा बजर खसुआ। के तू एना रास्ता रोकी छी के लागे आ कथी भेलो तो से? रे, चुपचाप से अपन मुंह बंद करने रह, तोरा से काम नहीं हो, हमरा बम बम से काम है। बम बम कोन काम है एकरा हाथ से अकेला रास्ता रोकी है? छोड़ू नहीं यार, पागल के चक्कर, चलू ना अपनी सब। बम बम ये तो बात नहीं छुपाओ से है से का सही सही बताइयो। कथी बता दिए एकरा के कथी? दोस्त, अहाँ दुनू के कथी अब बीच में बात, हमरा तो कुछ समझ में नहीं अभी, अब हमरो तो कहू। तोरा कहियो समझो नहीं नहीं तो बम बम एक नंबर के धोखेबाज आदमी, बुझले? धोखा कथी? धोखेबाज आदमी नहीं बम बम, कहबे तब ने हमरा समझ में अयतै। छोड़ू ना दोस्त। ए, तू बतो तो कथी से ई धोखा देलको तोरा से? एकरा से हम कते दिन से प्यार करे छियै आ उ हमरा भाव नहीं दै है आ तोरा बहन के पीछा पड़ रही हो। हाँ दोस्त, सही बात कही हब। हाँ दोस्त, सही बात कहै छी, लेकिन दोस्त हम एकरा से प्रेम न करै छी, ई हमरा से प्रेम करै छै, एहिमे हमर कोन गलती से कहू तऽ? हम ओनली फ्रूटी से प्रेम करै छी। आगे ई जे कहि रहल है कि हम फ्रूटी से प्यार करै छियै, तऽ एहिमे तोरा कोन धोखा दऽ देलको से तू एना बजै छी? देख पठिया, हमरा बम बम के मैटर ने तू नहीं बाज, आई बम बम के हाँ कही पड़तै। देख दुलारी, अभी फालतू के बात न कर, हम दुनू अभी बड़ी जरूरी काम से जा रहल छी, ताहि लेल रास्ता छोड़ हमर। हम कोनो जरूरी काम नहीं बुझी छी, अहाँ के आई हाँ कही पड़त से हमरा से प्यार करे छी। जबरदस्ती के जबरदस्ती? हाँ। ओ दोस्त, अब एहि थुथुर के हम की करियै, अहीं कहू तऽ। की करे तोरा कहि देलको कि नहीं प्यार करै छी तऽ कैला बीच में अबै छी? आइ हट जाय से, जाय दे हमरा दुनू के। आ तू कला बीच में पड़ी छै हमरा दुनू के बीच में आय? हम कहाँ बीच में पड़ी छियो आइ? जो ना तू यहाँ से। ए बम बम दोस्त, छोड़ू एकरा, चलो ऐसे दोस्त, नहीं एकरा चल दे। पागल हो गेली पागल, चल। चाहे तू पागल समझ चाहे जे कुछ समझ, तोहर पीछा हम कहियो नहीं छोड़बो। केकर फोन अबै हते भौजी के मोबाइल में? भौजी कतऽ है? हेलो। हेलो, हाँ बिजली। नहीं भैया, हम फ्रूटी, गोर लगै छियै। ए हाँ बा फ्रूटी, हाँ हाँ, खूब खुशी रहा। केना है और सब घर के हाल समाचार तऽ? हाँ भैया, हमरा और के याद तोरा कनिको नहीं आबै है? हमरा और कथी तोरा लागी जरूरी नहीं छै? दुनू भाई बहिनी कहियो फोनो नहि करै छै तू हमरा और ला। बहिन के न छी नहि छी, कहियो पूछै छै फोन करे का? गे फ्रूटी, हम तऽ फोन कर छी तऽ सब दिन तऽ पूछबे कर छी तोरा सबके हाल समाचार, आ तू सब घर ही नहीं रहै छी, कहाँ रहै छै? आ भाभी तऽ कहै छी जे बड बढ़िया से रहै छी सब, बड बढ़िया है। गे नगिनिया, गे नगिनिया, केना हमरा से चोरा के तू अपना भाई से बतियाई छी गे? हमरा साँइ से भड़काबै छी हमरा साँइ के। हो भैया, कथी कहै छ? दिन राति मारे पीटे आ दुनू भाई बहिनी के आगू में से छिपो छीन ले खाय ला जाइ छी तऽ। हाँ। गे फ्रूटी, हमरा तऽ नहि विश्वास हो रहल हो कि भाभी एके बेर एना कहि रहल हो तोरा। हाँ भैया, हमरा बात पर केना विश्वास हेतऽ तोरा? भौजी साँच आ झूठ कहि कऽ तऽ कहै सएह बात पर तोरा विश्वास होइए? बहिन बात पर केला विश्वास करब? बहिन भाई मरो चाहे जरो, ऐसे तोरा कोन मतलब है ने? कोई कहते एकर एहन काम भऽ सके है? केना एक में दुई लगा के हमरा घरवाला के मन पतियाबे है झूठ साँस बोल के। देखी धोचिया, तू कतबू झगड़ा लगा ले, तू हमर कुछो नहीं बिगाड़ सकबी। तोहर बुझाइ छौ काल बनरा रहल छौ आब। गे बहिन, हम तऽ परदेश में छियौ, हमरा तऽ घर से जे कहतौ से बुझबो से सुनबो। हम तऽ कहै छियौ सब घर में बढ़िए हौ। कुछो नहीं बढ़िया भैया। भौजी जतऽ लड़का देखने हो ने, नेंगरा लड़का, ओकरा जने हम शादी नहीं करब। भौजी के समझा दिया तू फोन कऽ कऽ। पछियाई बजैत बजैत तू हद से ज्यादा कऽ देलही। कोन सही से बतिया छली आइ गे? तू हमर उखाही करबी हे? आइ हमरे आमदना खेबी, हमरे बुराई करबी तू? कथी भेलै फुट्टी के? अचानक बात करते करते फोन काटि देलकै। आगे धसियाई, हम तोरा बड़ दुख तकलीफ दै छौ, तोरा खाए पिए ले नहीं दै छियौ। आइ तू हमरा घर वाला के केना भड़काबै छली गे? एक में दुई लगा के तू कथी साबित करऽ चाहली? जब एहन एहन बात कहबै दुनू कोई के बीच में दरार पड़ जेतै, झगड़ा लड़ाई होतै। से जे तू सोचै छी ना, तो एहन सोच नहीं राख, सोचबो नहीं कर। हमर घर वाला हमर होतै, हमर बात सुनतै, तोहर नहीं, बुझली? भौजी हमहूँ बुझै छियै अहाँके घरवला अहीँके बात मानत, अहाँ जे कहबै सएह मानतै। ओ थोड़बे हमर बात मानतै, जे सच्चाइ से कहलियै ग। नहीं नहीं, तू हमरा एगो बात कह त, तू केकरा पूछ के हमर मोबाइल छुली? आय केकरा पूछ के गई? भौजी मोबाइल में फोन आबै छलै, क्या चोटी नहीं क्या चोटी, तऽ हम कहलियै उठा लै छी। काहे उठेली? हमरा मोबाइल में भरि दिना फोन बजते रहतै, तोरा ओइसे कोनो मतलब छौ? जे काम धंधा सब पड़ल छै तब तऽ तोरा ध्यान नहीं छौ, लेकिन मोबाइल के रिंगटोन बजतै तोरा बड़ ध्यान रहै छौ, बड़ कान सुनै छौ। आय ठीक है भौजी, आइ दिन से अहाँके मोबाइल में नहीं भिड़ब, गलती भऽ गेलै, लेकिन मारू नहीं। ततबी कहै छौ तोरा करे लागे ओतबी कर, ओइसे बेसी जे केलही ना तो तोरा ठोंठ पकड़ के दाबि के मारि देबो, बुझली कि नहीं? चल जल्दी भैंसी के पानी पिया के जो, चल ना निकाल ना मुँह कना तकैया मनहूस कहीं का। गे दैया गे दैया गे, केहन है गे एक नंबर के चुगलाही से न जाए। एक राति घर से बाहर गेलियै तऽ लुतरी लारे शुरू कऽ देलकै धोचियाही बेटी। दोस्त आओ ना, ये फार्म है? ये फार्म है।